ननद के बरतुहारी हे तई देखा सुनी ना हे तई देखा सुनी ना गे दैया मुँह के लटका लेने छी आय बाबा शादी के नाम से तो मन में लड्डू फूटैत होता मुँह कान लटके नहीं है खेलाय कहीं के दूर जा हमरा सिखाब या हमरा नहीं सिखाब भौ जाइ छी अहाँके बुझल ने लिपस्टिक सब नीक से लगा लू नीक से लगा लू, दाय ताकि के देखते दाय पसंद ये चौरा पट्टी वाली हाँ, हम ये। जे सुनलो तऽ हमरा बड्ड मन खुश भेल बड्ड मन खुश भेल आ ये दाय अहाँ समीर सलवार न पहिरती रही जींस पैंट किया पहिर ले ये चौरा पट्टी वाली जाथुन ये कथी समीर सलवार पहिरते कथी छै आय मॉडल जमाना आयल मॉडल जमाना के लड़की से तऽ सब बात छै सही कहै छी। रंग बिरंग के कपड़ा ई तऽ हम जींस पहिरले छोट छोट कपड़ा पहिने ही ओ तऽ बुझलियै लड़की सब छोट छोट कपड़ा कहलियै कि लड़का किया नहीं ये गे माय केहन बात करे इहो तऽ एक नंबर के खेलाइ रे आ ये देखबै सुनबै ये लड़का तब कोन ना काम धंधा करे है हमरा अखन कुछो नहीं पता है अयथिन देखबै सुनबै बात विचार होते तब ने जाके हम कोनो बात बुझबै ये दाइ अच्छा के देखियौ दाइ ना के कते दाइ सुंदर नीक से लागै तैयार दाइ भेलै ये। भेलै यै बड्ड सुंदर लागै ये केकरो नजर नहीं लाग जाए काला टीका कनी लगा दियो दाइ के। काज छी भरि के कर देने देखै नहीं छियै ये। हम चाहै छी लड़का जे देख ओ तऽ बस देखते हमर दाइ के पसंद ये करि अहाँ कहै छै लड़का लड़का तऽ देखतै तऽ हिनका पर से नजरो नहि फेरतै खाली टुकुर टुकुर हिनका ताकतै हँ ओनाहि तो भी हमर ननद केकरो से कम छै की अहाँ के ननद से अभी बढ़िए यऽ। ननद ननद करै छियै आ जखन बियाह दान भऽ जाय तऽ अहूँके बिसरि जायत हमरा तऽ कुछो नहि करतै करिया हँ बाबूजी भऽ गेलै चाय बुच्ची तैयारी हँ बुच्ची के तैयार कर देलियै हँ आ गेलै सब चीज ओके बुआ अपना कते टाइम लगा देलखिन यौ सब अरे बुझे नहि छियै टेंट वाला लग गेलियै ओ नहि छलै मालकिन अपने हँ ओकरा इंतजार करै छलै तब एलै तऽ देलकै हन किसका ऑफर से लेलखिन हँ टेंट वाला लग लेलियै हन अच्छा कते लेलखिन बढ़िया से लाइव ठीक छै चारि गो लेलियै। अच्छा लेकिन बाबूजी एगो बात हँ पाहुन सब मतलब कखनी अयथिन अरे पाहुन सब चल देलकै हन बात भेल छलै फोन से। हमरा बात भेल छलै चल देलखिन हन ओ फोन सब अच्छा फोन केने छलखिन हँ हँ के दैया के दैया बढ़िया के दै छै हम चाय ताय सब बना के तैयार कर ले छी ठीक छै बाबूजी अभी नहि ओरेलियै हन बस चढ़ले छै चढ़ले छै बाबूजी अरे चढ़ले बुआ छै बिस्कुट लेलही बिस्कुट कहाँ आनलियै बस एकटा खाबै मन दस रुपैआ साला दऽ एक देबै। नंबर के है के सुनू ना की आया भौजी कथी मन सुखा बाबू छियै हाँ बैठू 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 की ठीक छी हाँ ठीक छी आओ आओ बैठू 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 ने बैठू ना बैसू बाबूजी बैसू बैठू बैठू वाह चाय पानी साला साहब हाँ अहाँ एम्हर आउ ना एम्हर बीच आइ में काल बैठू ने। गेलियै नमस्कार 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 ए, नमस्कार नमस्कार ठीक छी अपने के छियै हाँ हाँ अपने के भेलियै हम लड़की के पिताजी भेलियो तब तऽ गोर लागै गोर छी। लगै छै हाँ खुश रहो खुश रहो खुश रहो खुश रहो ई हमर बेटा यऽ ए, हिनकर हाँ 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 प्रणाम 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 यौ हाँ हाँ प्रणाम आ, हम भेलहुँ ए, लड़का के लड़का के जीजाजी अच्छा ई हमर ससुर जी छथिन अच्छा ई हम तऽ जहाँ बुझै छियै बुझै छियै। प्रणाम प्रणाम बाबू गे दैया गे दैया एहिमे लड़का कोन छै से हमरा समझ में नहीं आबि रहल बा खैर पता चलि जेतै लिअ लिअ, जल लिअ जल लिअ जल ग्रहण सबके करू। की जरूरी चले जल ग्रहण करू। एहि सबके गोर लागै छै हाँ, नीक नीक। आओर सब हे हाँ बाबूजी सबटा बात बुझै छी हाँ ठीक छै सब तैयारी है तू कते बजैत रहे आओर के के भेलै ने के? अपने के हमर पुतहु छथिन पुतहु ए, कए गो पुतहु बसै छै एगो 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 एके गो एगो लड़की आ एगो लड़का ये हमर घर वाली छै जय हो जय हो अहें के घर वाली हमरे घर आओर कहू मतलब हमर हमर साला साहब के सार्वजनिक ले ले आओर केना केना आना भेलै कोई दिक्कत नहि ने भेल रास्ता पेरा में नहीं नहीं ई की कोई रास्ता पेरा में दिक्कतो भेलै बाबू एकदम बढ़िया छै। लड़का छै अरे लड़के छै ई तऽ ओहो आबि गेल छै चलू और सब बढ़िया छी बस महादेव के कृपा छै ठीक छियै हम सब। देखियौ हमरा आरके पास समय नहीं यऽ हाँ, हाँ, समय के बड़ अभाव यऽ हाँ, हाँ। तऽ हम तऽ कहब कि कम समय में जल्दी से जल्दी काम हाँ के जाइ से हमहूँ चाहै छी कि कम समय में जल्दी जो जो भी हुए आइ, आइ, भऽ जाइ छै है ना हाँ। शादी बियाह कहलहुँ की तऽ लड़की के बजाउ ना अपने। हाँ हाँ, जरूर पहिले जरूर। चाय पी लिअ ने, पहिले पहिले चाय चाय पी लिअ। अरे नाश्ता चाय होइत। पानी आबैत रहतै, धीरे धीरे जे सब आबै छै ते आबैत रहतै। चौरापट्टी वाली, चाय लऽ के आबू ने, कते टाइम लगबै छी अहाँ? आबू, जल्दी आबू। देखियौ, चाय चाय पानी के भार से की रुकल छी? अरे ई सब तऽ होइते रहतै, हम सब तऽ रस्तो पेड़ हम ओनाहितो करिते एलहुँ की बाबूजी? नहीं नहीं, अरे हमरा दूरा पे एलहुँ हन तऽ पहिले चाय पानी जल से स्वागत होइ छै। हैया जल से स्वागत केलिए ना? हाँ, हाँ। केलिए ना? हाँ, हाँ। एकरा हटा दियौ, एकरा साइड करू प्लीज। अहाँ हड़बड़ाउ नहि, बुझलियै पाहुन? सब कुछ जे है से समय पर सब कुछ। हाँ हाँ, खाली लड़की के बजाउ। यो सब कहता यो एलो चाहिँ लक बक। हाँ, एक नम्बर के छै। आय। ला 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 ला। तैयार छै बुझे, तैयार छै। की यौ। बात? कफ के लगै छी। के छी अहाँ यौ? साला ने तऽ बैस ना। की करै छी? हाँ हाँ हाँ, कहाँ कुछ पूछल के की हाल चाल? हाँ। कहि देली सीधा, इएह है लड़का। यहाँ लड़का छै? हाँ। के तैयार, के तैयार आइयो। लड़का तऽ बड़ सुन्दर छै। मारि देब हम, कहि देली। दोषी लगतै। अखन बात विचार भेलै। शादी ने बियाह भेलै, देखै तऽ। जाउ जाउ तऽ, जाउ तऽ भैया। है, केहन छी? केहन छी? की भेलै, की भेलै? ओने के संस्कारी मारै छली। हे हे, देखै छली हे, केहन है। हट, ओकरा से बियाह करवाई, ओकर तऽ पहिले बियाह भेल चुकल है। सरोजनी लगतै, सरोजनी लगतै ने। मजाक कऽ सकै छियै की यौ? हाँ, खैर कोई बात नहीं। देखियो, अब तऽ बुझियो कि अब रिश्ता उस्ता तऽ फाइनल भए जेतै, तऽ होला के बाद सरोजनी लगतै तऽ हंसी मजाक करी बुझल गाँव में रहो। कथी बजैत रहै छ तू? हैं, सरोजनी लगतै, हँसी मजाक करतै? बौआ, नीक घर के है कन, हम चाहै छी हमर बेटी के विवाह एहि घर में भऽ जाए, कोई चीज विघ्न नहीं डाल, विघ्न नहीं। आ देखियौ, हमरा सबके समय नहीं है, जल्दी सन बजाओ। अरे चाहो पीबै, एने देखो सुनी होइत रहत। कनी कुटुम जी, बजा दियौ ने कनी। हाँ हाँ। समय नहीं है, समय के अभाव है। कनी हम लड़का से हमर बेटा कुछ पूछते हैं। अरे पूछवा के यह तो पिछला बाधो में, पहले हमरा लड़की देखाओ। बौआ। सौदा देखाओ, सौदा हमरा पसंद आबि जायत। जे पूछवा के यह लड़का से। सौदा अहाँ तऽ बड़ नहीं, हड़बड़ाइ छी। सौदा बैठ। सौदा नहीं, बेटी हमर। दैया गे। की बात? लऽ कऽ विदा के? हाँ, लऽ के आउ ने। अच्छा, ठीक छै, लऽ कऽ अहाँ जाउ ने। जल्दी लऽ के आउ, जल्दी। देखू, हमर बेटी हर चीज में नीक या, गुणवंती बेटी या, पढ़ल लिखल या, हर चीज जानै या। जे चीज अहाँ चाहबै, जे चीज पुछबै, ओ फटाफट हमर बेटी जवाब दऽ देता। आ ई सब कहै नहि पड़त, हम अपने आप बोलि देब। नजर झुकाइए कऽ राखब किया? लड़का वाला के सामने ज्यादा नहीं बाजब, जतबे पूछत ओतबे जवाब देब, लेकिन कोनो भी नजर झुकाइए कऽ किया। हाँ, जेना जेना कहलहुँ हन तेना तेना करब, लेकिन नहि कटा की डर किया लगे है के? कोनो के कोन बात छै? सब पूछते भौजी। अरे जे पूछती। कथी घुचुर फुचुर करै छी? आउ जल्दी। आबै छियौ बा, ई बड़ खर्चा। बाबू, कुर्सी हे हे, हियाँ पर है। बैठ दैया, तऽ बैठ। ओ तऽ नीक। दाइ देख, सब गोटेके गोर लागै। ल, पानी के बोतल। साला से हाँ। ओइ कतऽ, ओइ कतऽ अखन? अहाँ बैठू ने कतऽ। साइड रहू, साइड रहू। इएह लड़की भेलै ने? हाँ हाँ, इएह लड़की। अहाँ के भेलियै? आ हम लड़का के जीजाजी के भेलहुँ। तैयार, के तैयार। ताहि दुआरे आगू मे आके बैस गेलखिन। देखू ने हमर ननद केहन छै। दूर जाओ, आब तऽ अहाँके देखो। हमरा देखो। दूर वह सार तऽ चुप। जतऽ यो बात विचार कर रहल छियै तब तू बीच में टप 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 ओन्ने ओन्ने तू की आइ हर दम पे के कतौ आबै छै तऽ इएह केना होइ छै तोरा? चैन से नहि देखल जाइ छौ। नाम की भेलै अपने के? फोफी, सॉरी, कथी नाम लेते हैं? जे आ दाइ, दाइ के देखी तऽ केहन छै। अच्छा, नाम अच्छा, कहियौ, अच्छा। अपन नाम कहियौ, अहाँ अपन नाम कहियौ ने। रंजीता कुमार। रंजीता कुमारी। देखियौ, नाम नाम लैत काल में अक्सर आदमी हिचकिचा जाए कन, किया तऽ अंठिया नंग नाम लैतो मात्र कनी डर भऽ जाइ। हाँ हाँ। घबराहट के वजह से निकल। घबराहट के वजह से भऽ गेलै। हमरे घरवाली के नाम कहि देलकै। कोई बात नहीं, एहन कोई बात नहीं छै। पढ़ै छियै? कोन क्लास में? 10 में। 10वां में, अच्छा अच्छा। खाना पीना बना लै छी? ये सब काम के लुरि छै हमर दाई के। आहा, पूछे दिया हमरा। अच्छा ठीक, पूछू। खाना में की सब बना लै छियै? दालि भात तरकारी माछ मांस सब कुछ। आलू के सन्ना? हाँ। 1 किलो आटा में क्या गो रोटी अहाँ निकालि देबै? जते आटा रहती तते निकलती ना। अरे 1 किलो आटा में क्या गो, क्या गो? 40 गो। 40 गो निकालि देबै? हाँ। 2 अखन बना देबै 40 हाँ, गो? दिअ। कोनो तऽ परीक्षा में पास करे ले आयल छै, अहाँ जे कहै छी अखन 40 किलो आटा के जे है से अथी बनबै लए रोटी। घुमाउ एने एने। जा जा जा। ई कथी के चेन्हा है? है, ई कथी अहाँ कर रहल छी? ई धिया पुता में गिर पड़ल रहै छै चेन्हा। हम तऽ ना, ना, देखते कि नहीं देखते गौर से? सुनू ना, धिया पुता में हमर बेटी खेलत कूदत में गिर गेलै है ना दीवार पर से, तो वह निशान लागल। है तऽ कपार फूटि सकै है ना। आँय, किया तऽ गाल पर देखियौ तऽ कनपट्टी में है गिरलै, कनपट्टी में है। केना है, कन एना के है, कना लौ लौ मान, अहाँ के कनपट्टी से बियाह करे के है कि मांग में ससुर भरवावे के है? लगे कको भाई के नाम लिखल ये तना बुझा रहल है। सही बात, सही बात। टाका टाका लागल छलै, टाका टाका पड़ल छलै है, अहाँके निशान। हमरा बुझाया कोई दांत काटने है का। सही बात बाजै छियै। हमर बेटी ओहन नहीं, हमर बेटी ओहन नहीं है। बाबू समझाना, हमरा बर्दाश्त फाजिल भेल छै हो। बौआ करी। तू में ओनाहिते कुछ बोलते, बर्दाश्त कर, बेटी वाला छियै, बेटी वाला छियै, दू एहन बात बजतै, एहन बात। खैर ई सब बात छोड़ू। हैं, ठाढ़ हो, ठाढ़ हो तऽ 10 कदम आगे आ 10 कदम पाछे चलि के देखा। हाँ, लेकिन चल के देखा, चल के देखाओ। चल के देखा, चल के देखा, चल के देखाओ। चला चला दियौ यौ, चला फटबनि। चल हाँ। की बिला हाय हाय हाय, ई कोन ई कोन जाइ छियै? ई कोन जाइ कि नहि यौ? कथी? हमर बहिन, हमर बहिन नांगर। कथी गौर से नहि देखतै? अरे नांगर तांगर के बात नहीं छै। कुत्ता जकाँ नुहारि के कथी देखै छियै अहाँ? अरे हम ई देखै छियै कि लड़की के प्यार कोन आगे बढ़ै है। हाय। 7 बेर जेल से आयल छियै, सम्हारि के रहू। 7 बेर? बाप रे, बौआ रे, ई बात तू किया कह देली रे? सब कुटुम्ब भरे के जेतै, भरे के जेतै कुटुम्ब। भरे गेलै, भरे गेलै। 7 बेर आयल छै दारू बुआ साथी लए, 7 बेर आयल छै। हमरा नहि डर होइया यौ, ओहिसँ बेसी हम अपने भाई के जेल खटि के देखले छियै यौ। 7 बेर तऽ चलू ना। अहाँ की करै छी? ओने लड़की के देखे ला आयल छै। बियाह नहीं होते, अरे बियाह नहीं होते, अरे बियाह नहीं होते। ए हटू। जा बजरंग बली। बाबूजी, बाबूजी की भऽ रहल छै? अरे नेहरा खानदान में हालो के लिए बियाह कर देला, अहाँ के हम मार जात। नेहरा खानदान में लोग के बियाह, हम बियाह नहीं करब। ए बाबू चल, नेहरा खानदान में चलू पे। जा बजरंग बली। बिजली का तार है रे, बाप रे, करंट। एक बेर जेल और जेबै, एक बेर जेल और जेबै, लेकिन सर खून कऽ देबै। बाप रे बाप, रे शांत हो रे। हमरा के हमरा मार दे, मार दे, मार दे। शांत हो जाओ यौ। हमरा नहि मारे के, हमर बाबू मसबात बनि जायत, हमर जायत, हमर बाबू। बाबू बाबू चल, बाबू भागा। ये मौगी भागना है रास्ता पर से भाग जाबे। नहीं नहीं नहीं। ने गोर हमरा लागै छी, पैसा हे, गोर लागै छी, गोर लागै छी, गोर लागै छी, आराम से, आराम से, आराम से, आराम से। जा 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 हे, कुर्सी जा पर, जा हे, कुर्सी ठीक करू। पहिले कुर्सी आओ, आओ। मारबै नहि नहि अहाँ नहीं सब मारबै नहीं मारब। के मारबै अरे टोपी पहनिए ना आप टोपी पहने टोपी समझ कर, समझ। जा। समझ गे मौगी गे मौगी की तू आबो आई घर में बियाह करबी जे कुटुम के घर के रखै छी सबके जोड़ी मौगी अहाँ के आई के बुआ है की बात है की बात है सुनू हमर बेटी के रिश्ता होइते होइते बौआ बाबू कनी ओहि घर में हर किछु नहीं हुआ देबे हम अपन बहिन के बियाह देखा आराम से हैं? यौ मनसुखा बाबू तू तो संस्कार नहीं नहीं हमरा डराउ संस्कार ही आदमी सब है करब कि नहि शांत करब ए, शांत रह शांत रह देखा ए, हाथ सुनी जोड़ होइत कल रहै बेरे छै कहै छियै। ए हमर बेटी के रिश्ता होइते हां वएह तो हमहूँ कहै छी कला हल्ला गुल्ला करतै अरे बाप कथी खाइते पीने छियै रे? ठीक है करो रिश्ता तू लेकिन हम छोड़बा नहीं करो तू रिश्ता बाबू बाबू हम अखने अखने चक्कर जेल में देबै लेकिन छोड़बा नहीं छोड़बा नहीं हम देख पूरा पूरा ठीक देलकै यौ यौ इंसान छै इंसान के तरह रहू ना अरे तो जानवर छी हम जानवर छी जा, जा। आँय? आँय, सब दुनू के- दुनू के- कथी ओना जे तुम कहै छी कथी जिंदगी भर बहिन के घर में बैठा के रखबै घर में ओहन घर में ओहन घर में बियाह करिए वहाँ चुप रहो। देखा सुनी हो दियो हे, शांत से, तौर तरीका से अहाँ सब कल जोड़े छी हे हमर पाग राखि लिअ इज्जत राखि लिअ हे सब चल हे हे पाहुन जे जे पूछबा के या पूछ सकै छी जे जे हे अब जे जे पूछबाक यऽ यौ दूल्हा जे जे के अहाँके जीजा पूछबाक यऽ जे जे पूछबा के या चलू साइड हो साइड हो वहाँ सब हम सब बाबू साइड में छी लिअ, आ गया। कपड़ा पहिरू कपड़ा डालू अच्छा कोई बात बाबू नहीं आ गया। रहो दारू ना ठाढ़ हो कनि एम्हर आउ एम्हर आउ कनि कपड़ा हटैयो तऽ कपड़ा कपड़ा हटे देखो अरे बाबू पैर दबे हम कपड़ा लगा जरा पहिले पहिले शांत रहू कथी वाला कपड़ा कहै छै शांत रहू ना पहिले पहिले अरे पूरा हम- बात बुझि ली हम जे बात हम कहै लए चाहै छियै ओ बात अहाँ सब पूरा क्लियर नहि बुझ हाँ, अच्छा की कहै ला चाहै छी बोलू ना की कहै कहलहुँ डोरी कनि देखैयो तऽ देखैयो ढोरी हाय ये कौन बात ये कौन बात गई मैं गई हाय ढोरी क्या देखबै यहाँ या ढोरी क्या देखबै देखै छियै गहीर है कि की है का हाय कहीं ढोरी के करबै ओ मोकरा नहीं मार तू भाग तू गाय बाप रे तू कत जाइ छी वेहने कुटुम ला जेतै लोक रिश्ता करेला हाँ कथी देख के तू पसंद केने रहो कथी देख के जाके चरसिन खा के चल एला बेटी वाला भौका हम चीर के देखलिए हन कि फाड़ के देखलिए कि माथा में लिखल छलै कि एहन तो तौर तरीका के लहेंगरा खानदान के आदमी सब है लहेंगरा खानदान के कनिया हम देखलिए घर दुआर नीक छै जमीन जथा वाला छै। बस। पर हमर हमर बेटी खुश रहतै घर में। जे भगले से भगले आई घर में कुटमैती नहीं करे के है शांत भ जा बाप रे नहीं, बाप, नहीं, बाप रे, बाप। बियाह भऽ जेती तऽ हमरा आरो दुख दीदी बजर सही बात कहियो तऽ एहन ने तरीका होइ छै अयो सब्सक्राइबर बाबू अहीं सब कहियो तऽ इहो तौर तरीका होइ छै लड़की देखऽ के या कनि कहियो तऽ लड़की देखै एलै कोई उचित बात छै ओ पूछो ना कि एहन एहन उठ पटांग बात आँय ओना तऽ मिथिलांचल छै ई कोनो भोजपुर जिला नहि छै जे जे मन से से पूछतै जे उचित छै वएह बात ने पूछतै।